रूपचन। हाँ भैया। जाइ छै तऽ जो नया ससुरारि हौ आ हम ओये देखे न जब भाई तऽ नजर उजर जे है से नजर के तेज रहै छै गांव घर में तऽ उ सब टेंशन नहीं ला भैया, उ सब हम मैनेज हमरा करबे ना। तोरे पर चिंता रहत। कथी कथी भेलै से? नजर समझा गुजर देलियै, गया। नजर गुजर वाला बात कह देलियै, नीक से रहिए, बेसी निकलिए उकलिए नहीं। दूर कतौ जाय के रहतू ना तऽ सार के धली है। ये अहूँ कथी जाय टाइम में बजैत रहै छी, आब उ जमाना रहि गेलै टोना टपका करे के। ये शुभ शुभ सजाय दियौ ने, जेहे से दिमाग में भरैत रहै है। जे हम मन में बुझू से बजै छै। हमर भाई के तऽ सुनते से नहि देखै छी केकरो नजर लागि सकैया तो ये बुझू। हेते हेते भैया, तू टेंशन नहीं ला। ओ, हम कन्या अखन रहते हाँ ना। तऽ कनिया के कहि दियै कि तोर पीछा ना छोड़तौ, जतऽ जतऽ तू तऽ कनिया जोरे कन्या से रहिए। पूछ ली छी एक बेर, रुको। सुन ना, तू जइहा ना तऽ एकरा खूंट में बान्हि लिहा। देख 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 कथी बोल, देख जी रे भौजाई के देखै छी कि ना ससुराल गेल रहियो तऽ हमरो रह नजर लगा दे भाई के, ना कहि दियै हम। ए कारी मुंह में कारी नजर लगे हम। कनिया के कनिया के बड़ा विचार के के नीक से अति अति हाँ, ये अहाँ के गांव में डाइन जोगिन है? नहीं है, ये अहाँ के भैया से जे कैसे से किया सुनै छियै? कोन गांव में अब डाइन जोगिन है, कोन दुनिया में रे जी सुबह छै? सुबह जा। हम तो डरपोक नहीं छी सर, हमर भैया बड़ डरपोक है। के अब कहले भैया हो तोरा तो जानल बुझला जमे चीज है ना। हाँ तो नीक से जो सवेरे देखिए सवेरे चल जाइए, रास्ता पर लेट न करिए। कहे तोर बात नहीं सुनेला भौजी। छोड़ ना ओकर बात, जा जा कनिया जा, सुबह सुबह जा। अब बाइक कता? अरे बाइक दूरे पे हो, आ गोर ना लगबे रे। आ फोन कर देबै। ए ये जे रे अहूँ किने खुशी रह। हैया आओ ना। ए, बिसरा गेली गा। बिसरा जा, नया नया जाइ छै तऽ आ खोइचो ना धैने है कनिया के। आ खुशी रह, खुशी रह। ए जा अहूँ किने। भैया लगे से गोर लगे आओ। देह में भी तोरा ए ये बिसरा गेल। जो, जो, जो। चल चल। मोटरसाइकिल में जो तेल भर देने होते ये न होया कि तेलो निकाल के पी ली है। ये अही लखा सब मूर्ख रहतै। पी छोड़ा ते दुआरे कहलिए। अहूँ पीत रही ससुरा जी तऽ। हमरे पर चलि अबै छै, ले अपन काम धंधा करा। कहाँ दिन करी बाबू में बड़ टोना टपका लगैया। नहीं नहीं, अरे मौगी के दू गो चार गो कथी बात कह दिलिए कि नेंगरी ठार क के सीधे नहरा भागल। जो ना नहरा गेले त रह नहरा में देखे छु कते दिन भाई आ भौजाई रखे छु तोरा। घर अंगना कोनो हमरा बहारे नहीं आबैया, भात दाल तरकारी कोनो करे नहीं आबैया हमरा। मुझापू ना, मुझापू ना। भैया लैली तकरा मुझा। गोर लागै छै भैया। खुश रह, खुश रह। गोर लागू ने यार। की ए, भैया छियै, गोर लगै छियै। मेहमान हम आ- जा बहिन इधर त कहलिए अहाँ अहाँ हमरा चिन्है छी कि नहि चिन्है छी से कहू त। आ के हम केना नहि चिन्हबै? से ने। अहाँ तऽ हमर सार छियै। मजाक की भैया। हाँ ठीक है, सारे सारे छै, नहि कोनो बात है तऽ ठीक है, नहि कोनो बात है तऽ आ वो में दुलरुआ स्पेशल सार। तऽ नीमन से एलियै कि नहि? ने प्लेन पर उड़ के एली ग, प्लेन के ऊपर में चढ़ के एली ग कनी हम। बेसी होय है ये। सुरक्षित छली। कनी बेसी होय है। हमरा बुझाइया मेहमान के किनका बेसी अंदर से खुशी निकल रहल है। तोरा देख कहाँ आ भौजी? भौजी कहाँ है भौजी? आ गाल फूलल छले भौजी के। भौजी कहाँ? कटि गेली कि केना? भौजी ने भनसा करे छ माछ। नहीं तो? नहिरा चलि गेल हो। बुझलही? हम जाइ छी तब। जाय। हैं? तऽ हम ओहि जकला रहू, आ भौजी अबे नहि करे तऽ घर में हम कहती भैया के मुंह देखू। नहीं नहीं, मुंह देखे वाला बात नहीं, भन्ने अहाँ दुनू गोटे चलि लिया। आब हमर बहिन घर अंगना के काम देखते, भनसा भात देखते। अच्छा। आँय? अहाँ हमरा साथे हाथ बटारब, हमर काम काज देखब अहाँ। आ अखन भर खरेबे के लिए तऽ हमरा विचार से अखन तत्काल आराम करू। ये काम काज मतलब जिसका आबै छ एकरा। बहिन आराम तू बात कर, काल के आराम कर। जाओ भैया जाओ। नहीं, ठीक है, हम गोर हाथ धो के आबै छी, लिया तब अहाँ ना। आराम करू। हेते हेते हेते। जाओ ना, जाओ आराम करू ना। जाइ छी हम, जाओ ना, अहाँ जाओ ना। अरे सर बहू के पठा देने नहिरा, हमरा मौगी से घर के काम कर, काम काज करेते आ हमरा से कहे चौरी के हाथ बटेर देला। ए सार आब हमरा एहिजे की होते? भैया लए तऽ एकटा खरो ने उठा के धरे छलियै। हाय आबै छियै। ये आँय? कथी मोबाइल में लागल छी? चलू ना चौरी में। अब कखन जायब? साँझ में? चौरी के यहाँ के तऽ चौरी लागी अथी होइया। तऽ कथी भेल? केकरा एते फोन कर छी अहाँ ये? अरे बा, ई तऽ फोन न लगी है। हाँ। रूपचनमा के केकरा फोन कर छी अहाँ? रूपचनमा के फोन कर छी, हमरा टेंशन भऽ गेलै, 4-5 दिन भऽ गेलै छोरा से बात नहि भेल, नहि एको बेरी कॉल केलक कि हम बढ़िया से पुछि गेली आ फोन न लागि रहली अभी। आइए तऽ कोन जरूरी है अहाँके अखन रूपचनमा के फोन करे के? छोड़ ना दियो अकेले। अही बुझै छियै जरूरी रहे, हमर भाई है, हमर प्राण है उ, ओकरा पर हमरा चिंता रहे, हमरा जरूरी नहीं है, केकरा जरूरी है ओकर हाल चाल के पूछते? अहाँ पूछबै? ये से बात हम नहीं कहै छी। आब ससुराइरे गेलै ये तऽ 5 दिन 6 दिन 10 दिन रह न दियौ, कोन जरूरी है जे अखने के अखने उ आबे? तऽ ससुराइरे गेलै तऽ ओकरा कहै छी हम अखने के अखने चलि आ, कम से कम भैया से तऽ बात कर लेते कि हाँ भैया हम ठीक छियै, हमरा चिंता भऽ रहल है। ये नहीं मिलत होते टाइम, अब नहीं नजमान होते। भैया तऽ ओकरा 10-12 गो साली है, एगो तऽ सरोजनी है, वही में रात को लागल आ भैया के बिसर जेतै। ई से बात कहाँ कहै छी? हमरा कोनो न कोनो चीज गड़बड़ बुझाइया। अहाँके ओहने गड़बड़ बुझाइया। चल उठू, चल नया उठू। बियाह भेलै छोरा के, गेली ससुराल, सरोजनी की है नहीं कान फूकती की की करते हमरा कुछ समझ में भी नया कहै छै ससुराल में केकरो नहीं पठाबे के लागी, हमरा तो शंका लागि रहल है, घर के हमर तहस नहस न कऽ दे। ये कते बड़का कते बड़का ई सोचा लगलै हे, रात में फोन लगा सोची ना, आइए देखै छियै अड़ोसी पड़ोसी के सार बियाह केला के 3 महीना बाद भिन्न भऽ जाइ छै, ओकरे देखल सुनल के हमर भाई हो छै कहीं ओकर सरोजनी जे कऽ देलकै आ कनिया के दिमाग मोटे है, तब की करबै? अहाँ कैला भविष्यवाणी पढ़ल लिखल है हमर भाई, नौकरी होय वाला है छोरा के। भगवान एक के संग से ओकिया न लू, चलू ना चौड़ी में। चलू ना, चलू ना, फोने में हम लगेबते जाइ छी। सार बाप फोन जे रे कहीं उठा लेलखिन ना तऽ सार के फोन में से मुंह फोड़ि देबै हम, खाली फोन उठाबू ना, चलू चलू ना। सार फोनो कहाँ उठाबै छै? केना मर्दबा एके टांगे नची से नहीं जाए, गेल ससुराल में 2 दिन 4 दिन रहती से नहीं, अपना रहे 1 महीना सठने। अरे सार 9 बजे है, अखनी तक ले चाह वाला नहीं पूछलक। आ मेहमान मेहमान कह के सार 10 बजे रात तक खटा लेलक। जेना हम रही प्लम्बर के मिस्त्री, सार कहै छलै पाइप फिटिंग करू, कखन तो कहै छलै बाँस के ओहि कतन के सेटिंग ओहि कतन है लगा दियौ कोन में। अरे सार अपना घरे तो हम कहियो एकटा काटियो नहीं होबे सार, जबरदस्तियो ठोकने कोनो चीज में। आइ जब भरि राति बाँस ठोका ठोका के सार हमरा। मेहमान दूरा पर बैसल छियो? हाँ भैया कहू ना। कथी गुनुर गुनुर गुनगुनाइ छियै? नहीं कनी पेट में घुनुर घुनुर होइ छल, उ मुँह सन दर्द कहाँ होइ छलै से? ए पेट में भऽ रहल है? पेट ने। तऽ एना करू, हम चौड़िए में जा रहल छी बुझलिए, अहूँ हमरा साथे चलू, सब ठीक भऽ जायत। नहीं नहीं, घरे में, घरे के टॉयलेट में ठीक लगे हमरा। नहीं बुझली बात, बाहर के हवा बसाइत लगती ना, आ कनी देह हाथ जे चलाबे खेत उत में, हाँ। तो सब ठीक भऽ जेतै। चलू ना मेहमान, चलू ना। आ भैया हमरा विचार से रह दियो, हमरा ई कुछो नहीं है, बीमारी नहीं है, ए। अपना ठीक है। यो मेहमान, हैं? यो केहन बात करै छी अहाँ, एगो तऽ हमर मेहमान छी अहाँ, अहाँके जे कुछ भऽ जेतै तऽ हमर बहिन के जिंदगी तऽ अन्हार भऽ जेतै ने, आँय? ताहि दुआरे कहै छी चलू ने अपने। यो अहाँ विश्वास नहि करै छी, देखियौ हमर पेट, अहाँ चलू ने मेहमान, बाहर के जे हवा बसाइत लागत सब ठीक भऽ जायत, बुझलियै कि नहि? बात बुझू ना भैया, कहली हम तऽ। सुनू एम्हर सुनू, हमर बात सुनू, आँय? अहाँके जते बड़ बीमारी हेबो ने पेट के, हाँ। हम यूं ठीक कर दे, पहले हमरा साथे तऽ अहाँ चलू। तेहन उपाय है? हाँ तेहन आइडिया है हमरा लगा, तेहन उपायो है। आओ मेहमान देखियौ, इहे अपन खेत भेलै। अच्छा। आ जते पेट में गड़बड़ी है ने, हाँ। सब ठीक करे के इलाज है। की करू? हाँ। सबसे पहले उ गोदौस देखे छियै, अगाड़ी में जे खर टल आयल है, हाँ, हाँ, हाँ। उ खर के उठा उठा के अहाँ कात में राखू। तऽ अहाँ राखि दियौ ना, ओहिमे कोन बात बड़का है? यो हम रखबै, हम तऽ कोदारी चलबै ना। यो तऽ हम रखबै, हम एहि आड़ि पर बैठबै ना। आड़ि पर बैठे लागी हम अहाँके लगेलियै। तऽ अहाँ हमरा कहली जे आराम करब, खुला हवा खायब, तऽ हम ओहिमे कथी करऽ जाउ? तऽ अहाँ एना एना उठेबै तऽ हवा बसाइत लगतै कि नहि चारू बगल के? आँय, कि खाली खाहे लागे एहिठाम आयल छी? अच्छा अच्छा ठीक है। रुकू एहिमे। ई दिअ ना तऽ। बुझलियै कि नहि? लिअ, कोनो बात नहि। जल्दी जल्दी करू, 10 घंटा अहाँके लगे जाही में। ए करै छी जल्दी, ए भैया टेंशन नहीं लिअ अहाँ। हाँ, हाँ। आरो ओ मेहमान। हाँ भैया। सुनू एम्हर सुनू। कथी है? ई काम बाद में करब अहाँ। अच्छा। ओहि कात में आरी काते काते, हाँ। खर सब जे है ना, हाँ। से जाओ तो उजारू त। अयो, ओहर के ओहि कता के यौ? हाँ, ओहि कता के। अब भैया का दोसर दिन उजारबे त नहीं होतै? आ दोसर दिन खबै त नहीं होतै? हैं? जाओ जे कहली से करो। हे यौ मेहमान। आय। एम्हर आउ, एम्हर आउ, एम्हर आउ। उ कनिका बेसी खर है, हाँ। पहले ई जे कनिका है ना, हाँ। से तकरा जल्दी से साफ करू त। हे, हे, साइड में आबै, आबै, एम्हर, एम्हर आउ, एम्हर करू। अब, अब। हाँ, ऐसा में खारे उखाड़ू ना। उखाड़े छी भैया। मुंह तकला से काम चलते। आ भैया यौ, हाँ। एगो बात कहू? कथी? आ सूरज कनर में उगे है? सूरज उगे छै पूर्व में है। है, लोग कहै छलै पश्चिम में उगे है। पश्चिम में केना उगतै? देखियो या उगल है, देखियो वा हे वा पश्चिम। हाँ हाँ। हाँ, पश्चिम। देख। हे आय खाकी बटम देखियो। है देखै छियै पश्चिम में कहाँ उगे छै? है, उ पश्चिम उगे है। है कहाँ है दू पश्चिम? ए पश्चिम में डूबि रहल है तऽ। अरे बा मेहमान, हे हे यो मेहमान छी यो, ये ये सुन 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 एम्हर सार कहीं के 10 दिन से आबि के आ घर में पसरल हवा खाइए आ भोरे भोरे कहाँ चाय दैया भाषण करे लागे आयल। देखलिए कथी भेलिए? सब पकड़ि आयल। अरे बा रुक जा। ये भाई गए। अरे बा ई हाथ घर में एकरा माटी मिला के मारला कुरे, ये कौन सार मारला कु तोरा? ये कथी भेलिए? केना ससुराल से एना कहते आयल छियै? अरे बा माय गे, ये के बाल के मारला कुआ? कनिया का है के को मारला कुआ? कन्या राजा गद्दी पर सुतल। कथी कनिया राज गद्दी पर सुतल है? हमारा खेत में खटावे चलो। तोरा खेत में रहलू खटाबित कनिया? ओ अरे तोरी के आए रे, आइए जे तू रहले तो तोरा आइए के खर वही ना धरित रहली, ससुराल में तू केना खटित रहली रे? ओकर भाई सर यह मोट के हमरा से डबल बुझाए है। आ सर कहै छलै एहि कोन में पहले कर, तब कहै छलै ओहि कोन में खरूजा। काम कराबी चल तोरा से तोर से। सर रात में पाइप फाड़ के सेट कर। बाहो बाऊ तोरा से रे। हाँ, तकर बाद कहे मिस्त्री जना सेटिंग ठोक। उ सार के निर्लाजा कहू त ई नहीं में मान के वाला कर बताए। त यहाँ के जे भैया हो त फोन करी छला त कैला नहीं कहिया उठबै छला, कहिया नहीं फोन कर छलियो हमर से? उ सर हमर मोबाइल छाड़ राख लेने आ हमरा खाली काम कर। तोर सर? हाँ। सुन ई चीज गठरी बन के जहिया जे मंगाओ एकरा कोनो कहे कि पूजा है हमरा घर में, अरे जाती ना ओइ सार के तो टॉयलेट में बंद करके हम दशा करबै, हमरा भाई के यहाँ दशा करत नहीं, कनिया मौगी नहीं कहल लगैया। ओइ सार के बोलायब अपना घरे। हाँ। आ तब सार के बढ़िया दशा लगाए। ले ले तू गोरा थोड़ा पूरे देख। नहीं तो चुप ना। हमर बो नहीं, नहीं, हमर तोर बो परिवार के हनु मूर्ख ओते रह गेलै। रह दही ओकरा वहिया, तोर ये बेइज्जती करवल को ओकरा वही छोड़ दही। जाओ घर में, आप पहले घर में। फोन कर दियो ना भौजी। हां हां जाओ ना घर में। रात में केना रहबै? सार के देखी त ये भाई के एते टेंशन एक बारी कह हमर भैया टेंशन में। सार भैया के कोनो टेंशन है नहीं, अब बहू लागी रात में केना रहबे? सार निर्लज्ज रात में कोराई गानी है। आइए केना भेलै ओकरा काम करायल से कहू त? ए। आ कनिया मौगी नहीं कनी कहलकै या? कनिया के छोड़ ना, ओकरा भाई के छोड़ ना, रूपचंद में हमरे भाई असगरुए के भाई सार के एक एक चीज के बदला ल लेती उ। हे दूर हटा, हम कनिया से बात हटाओ। करबे नहीं रे। हमर भाई कनिया भोका से मार के त मन करी हम बुझा के कहती, हम बुझी ना भाई के दुख भाई बुझी जाई।